की नाम भेल अहाँके? सीता देवी। सीता देवी जी, 6 तारीख के वोट छै। हाँ। वोट गिरबै छियै? हाँ। एहि बेर मिथिलेश चौधरी जी छथि और विनय चौधरी जी। मिथिलेश चौधरी जी कांग्रेस से छथि, किनका वोट देबै एहि बेर? हम आर देबै मिथिलेश चौधरी के। मिथिलेश चौधरी जी के वोट देबै। की लागैया, मिथिलेश चौधरी जी जीतथिन तऽ विकास हेतै? हाँ, हेतै। विनय चौधरी जी किछु विकास नहि केलथि हन। हमरा के तऽ नहिये किछु केलक। बेनीपुर में जते छै पदाधिकारी सब बाभन छै। जी। बाभन के बात सुनै छै। जी। छोटका के बात नहि सुनै छै। तऽ मिथिलेश चौधरी जी जीत जेथिन तऽ छोटका के बात सुनथिन? हाँ, सुनथिन। हमरा आर के छोटका जते छली जी। हरिजन में लौलक लल्लू यादव। जी। आ तकर बाद आब जीतत जी। तऽ हमरा आर के कुछ एक नजर छोटका के देखत। हमरा के छोटका के जते छी गरीब गुड़िया सबके बोले के क्षमता जी। लालूए देलक। तो तें दुआरे लालू के एहि बेर हाँ, हाथ हाँ, छाप के हाँ, राहुल गांधी के जितेबे, कांग्रेस हाँ, के हाँ, जितेबे हाँ, एतऽ सँ। हाँ, हमर नीतीशवा के मोदिया के मुर्दाबाद करबै जी। आ लालू यादव के जिंदाबाद करबै।